अहाँ पर हमरा उधारी पुधारी एहि दुआरे नहि लगबैत रहै छी। आलुआ लिअ, आलुआ। आलुआ वाली अथिया रखू, ये रखू। लेबै तऽ रखब, लेबै ये। हाथ के बेर छी। ई सब दिन के झनकटा एहिमे गिरैये गेलै। देखियौ, जा बीरबो गिर गेलै। रुकू हो, साइकिल वाला हो, बीरबो पर चढ़ा देब हो की? अरे बाप रे बाप, जानै छी परसू तरसू बरही रहै छौड़ा के हमरा, बुझली? हाँ, फेरू बेटा भेलैया ने हमरा। हाँ। आइए। आ? क्या गो बच्चा ये? 7 गो, 5 गो छौरी आ 2 गो छौड़ा। काते काते 2 गो छौड़ा छी आ बीच में जे छै से 5 गो छौरी। की कहै छी, कहू? हाँ। केना दै छियै? अरे आलुआ तऽ आलुए छी। जानै छी, बहुत दिन बाद जे है हाय से हमर बौआ पोता। कतऽ से? आलुआ, ई आलुआ, आलुआ तऽ आलुए छै। देखिए, बाप रे बा, ई की देखै छी? बटखारा चोरा लैया, ताहि दुआरे ई झोरामे रखने छियै। हैं, देखियौ, हमरा सएह के उपजायल आलुआ, हमरा सएह के रे आलुआ तऽ आलुए सन के छै। ए भगलो के आलुआ आलुए से देखता, ई लग छै लकबा धैने छै आलुआ सब में। ए, हाथ पर लऽ जेबै तऽ कहै छै लूट भऽ जेतै, आ कहै छै गाँव घरमे एहि दुआरे नहि अबैत रहै छियै हम। सुखायल छै भीतर में। बुझली? नीके छै। ए, आलुआ छिलला के बाद पता चलै छै केहन चीनी। आलुआ तऽ आलुए सन के छै। देखै छियै, देखै छियै, आबै जाउ, आबै जाउ। पसंद कऽ कऽ आलुआ लिअ, आलुआ। एते मोट के जे लेम तऽ हम अपन ससुर के कहबै की। हाय, अहाँ लबरी मौगी छी की? हाँ, ई की जाने के लिए की देखिए अलै हंसै छी तखन से? लेबे के या तऽ लिउ। अहाँके आलुआ देख देख हमरा हंसी लगे। हमर आलुआ नहि छी, हमर सएह के उपजल सएह वाला आलुआ छी, बुझली? हमरा ई हमरा सएह के उपजल सएह वाला लाल लाल मोटका मोटका आलुआ छी। अहाँ कैला हम लै छी? भाटा आइ हम नहि लै छी। भाटा उपजबै छियै। के आलुआ छै तऽ अहाँके संगे आइ पठा पसंद देतियै। करू आ ने अहाँके जे बैसखा लेतियै से सजमन लिअ ने। उपजबै छियै हम, बुझली? देखू ने, बीचे में फाटल छै। बक, एकरा सएह के आलुआ चिकनो नहि छै। चुन के लऽ लिअ, कोनो बात नहि छै। हँ। हम नहि लै छी चुन मोटका के लऽ आलुआ। लिअ। से हमर कहलकै सब बेच के आइए। हम कहली, बौआ पता सब बिकतौ तब ने होतै। छौड़ा कनै तऽ कहीं पिताइतो होतै। की कहै छी? आइए। हाँ। एहने आलुआ अहाँ सएह के ये, देखियौ तऽ। हे, सड़ल ये सब भगला। देखियौ, कोनो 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 हम सड़ि जाइ छै, कोनो कोनो। बेमे फाटल छै, जेना चरक फूटल छै। ना ना, हे। नहि। एक नंबर एको गो छै, एक नंबर। देखियौ, देखियौ, केना नीचे मे किलो बड़ा दै छियै? बनल ये। आइए। आ केना किलो आलुआ? ई 40 रुपैआ। चल देखियौ, अहाँ कहै छी, देखियौ माल कते टंच छै। आ देखियौ कते से कांच में एते सुंदर आलुआ छै हमरा से के, सुनू ने। तऽ पाकल में की होतै? ऐ सुनू ने, ई मोट मोट आलुआ अहाँ अपने लए राखू, हमरा ये पता 30 के रुपैआ आलुआ नहि देबै चाही। आलुआ? ए, 30 रुपैआ कहै छी। हाँ बौआ रे, आलुआ खेबै? ससुर, पैसे नहि छै हमरा लग। अरे आलुआ में देखै छी पैसे के मोन काटी मोनै। फूटि गेलै हन। ई काटी फुटला आलुआ केना दै छियै? ए ए, ने कहै छै एकरा हाइड्रोसिल भऽ गेलै तऽ ऑपरेशन करबा देने छियै। ऐ, हमरा बता साग दे। आलुआ के बदला आलुआ किछो के बदला हाइड्रोसिन बढ़लै हन। तऽ किछो हाँ, भऽ सकै सिखाबै छै। छी। किछो भऽ केना सकै दै छै। छियै? बौआ, आइ बैठ काका रे। किया नहि बढ़तै? मर्दानमा आलुआ हेतै तऽ हाइड्रोसिल बढ़े ने जैतै? तऽ? आँय? देखियौ, चुन चुन के लऽ लियौ। हमरा सएह वाला, देवर वाला सब छोड़ देबै। की कहलियै? अहाँके सएह वाला आलुआ है? ऊँच सुनै अहाँके छी। साग खेत में गाड़ि के आयल हन धरती, कहियौ ने। अब ओते व्याख्या हम करैत रहू जे खेत कोड़लकै, आलुआ के लत्ती लगलकै, आलुआ उपजलकै, तऽ हई मोट मोट के आलुआ भेल। हमरा हमरा पास में है गाजर हमर वाला, हमहूँ बेचै छियै। नहि चाही हमरा गाजर, अपने हम सब किछु हेले, बेचै छी। तोला। सएह ऐ, वाला। केना दै तौला छियै? नहि। है, हट के बैसू ने। केना दै छियै? पाइ से तऽ हम कैसे कहलियै, कहिया कहलियै? अहाँ कहै छी केना दै छियै, केना दै छियै? भने दै छियै। दियौ। बटखरा निकाले दी। देखियौ, ई बेचारी जे चुनले है हमर देवर वाला अथी आलुआ, आ ई दियौ ना। केना साह वाला आलुआ धऽ देलकै एहिमे? भेलै ने बाबू, या छै आलुआ वाला, बड़ नीक आलुआ छै। आलुआ ओ फटलाहा चिटलाहा हमरा अहाँके देवरे हमरा वाला 7-8 किलो आलुआ कीन दो। देवर वाला आलुआ हमर बड़ा सुंदर, बिका पातर जेतै अखनी, पातर, मोल छोट छोट, अच्छा मोट रुपा मोट, ना कीन दै छी। बुझली? आइए, बिका जेतै तऽ। अहाँ बामे हाथे खाइ छियै की? आँय, ओना कहला बजै छी, बामे हाथ। उल्टा किया तौलै छियै अहाँ? उल्टा नहि तौलै छियै, जा उल्टे भऽ गेलै देखियौ आब। वएह तऽ कहलहुँ, बाम हत्ती छी ने, नहि, बामे हाथे खाइ छियै अहाँ। ना, से बात नहि छै भैया, एना नहि बजथिन, देखथुन। भैया नहि कहू, भैया कहै छै तऽ हमरा लाज लागै, सैया कहू। कते भेल? ए, ई बुढ़वा किछो तऽ किछो बजै छै। के छियै? हाँ, गोड़ पर के छथिन। आ तब दबरा के मार देब ने जे धोतिया पर छुल छुल मुता लागब। घंटी भाई। हाँ हाँ। अरे वाह, की हाल समाचार है हो? हाँ, कते जो 35 हम लोग के आबै छी जा। तीन पौआ है 750 है ग्राम। कतऽ तों सब एकरा सबके अथी में फसल छ आय ई सब लेता नहीं मोलेता बेसी हाँ। गाम में है गाम में जे अबै छै ना एहि एको चौरा नहि छै जे ए, ई आ चोरनिया है, चोरा लै है, दुनू चोरा ले नहि है। है वही में बेसी है अल्हुआ उ तू हमर देखियौ नोट के उठबै छै के उठबै छै तू हमर नोट? देखियौ ने जोखता देली तीन फेर पौआ से है देखियौ ने फेर से तो बेसी ई लेबै पैसा दू अल्हुआ पूरा बेसी मुँह तऽ लेबै बड़ खराब छै खचरा है। ये हाय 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 लाओ लाओ हमरा साइकिल में फेर से जोखेगा लाओ आय, हला रख ले ला। बड़ सेक आलुआ वाली जना कि हमरा सेक आलुए नहीं हाँ। तेहने आलुआ वाली आलुआ होगा बदल आलुआ लेलर में। होगा तुम्हारा साइकिल हुआ लेकिन ऐसा आलुआ नहीं होगा हां तोरा से से नीचे ए, आलुआ जा छै, ना। टेढ़ नहीं छै तोरा ए, से जा। बाप रे बाप तू आलुआ चोरा के ले गए ए हम लऽ लेलियै सबटा आलुआ हां ए बाबूजी हमरा अल्हुआ कीन देतै ने ए, जाना कीन देबा ने ने अबै छै जा तू चल जाइए हम हाँ तू जा अच्छा है हां लिव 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 हमरा हाथ पर जाके छोरा सब इंतजार करैत होतै लिया जा ले ले लिया। कहला का ल हाय ल हाय हाय ओना किया करे जाइ छी ये अलुआ वाली हट के बैस, एगो हट के बात- बैस। एगो बात सुनू हाँ। कथी ला एते कष्ट काटे छी ई कष्ट से अहाँके एगो बढ़िया बात बताब सुनू ना ए हाथ के बतियाउ ना पहिले हाँ लिअ ना। आलुआ वाली हां श्याम वाला आलुआ है हमर साहब जाने छी आकाश उपजेने है जा हाँ, दाँत आसान के बनेने छी की हां हे बल्कि हमरा से बियाह कऽ लिअ बुझलियै अहाँके हर चीज के सुख जाय ई जे माथा पर चढ़ा के जे बेचै छियै हमरा देखल नहि जाय हां नहीं देखल जाय तो है की कहै ई छी गोरी गोरी चमड़ा है ई धूप में कलकिवा कलकिया हाँ भऽ तऽ जेबै जानै छी हमरा 7 गो धिया पुता है कते कते 2 गो छौड़ा है या बीच में 5 गो छौरी आ बरही हमर परसू रही अब छोटका छौड़ा के हाँ। तऽ ओकरा दूध तोपिए भी रे रे तो तोपिए भी दूध हाँ? अरे बरही बरहिया लागि गेल अहाँके बरहिया लागि गेल छेड़खानी नहीं कर कर गरीब छी हमरा भली बरहिया नहि हाँ। लगलै हँ ओहिना सब संगे ई करै के छी लेर पुता के पोता संगी साथी भेलै हाँ? है गोरा बुते कटो ले लेबे के है तऽ बाजू ना तऽ जाओ हम सब लऽ लेब सब हाँ सबटा लऽ लेब 1500 रुपया लागल ए, हम 2000 रुपया देब 2000 ला बाबूजी ला है बोरा में 8 किलो अल्हुआ जो खा यौ, देतै घंटी भाई अहाँके पुतोह घड़ी घड़ी चलि आबै है के बखत में 8 किलो पहिले तऽ मन अल्हुआ नहि लागे जोखा घर में। देतै। आ ओना साइड के किया बैठल छै है, अल्हुआ वाली पगला गेला सैत कऽ बैठल छी हटि कऽ ओहिना लऽ लेबै मोल मोलाई नहि करबै तऽ तऽ सैत सैतिये कऽ मोल मोलाई होइ छै हटि कऽ नहि मोल मोलाई होइ छै हम सही बुझै छियै मानै छै ने तऽ ई ओनहर गेल छै सटै ले की दिमाग में अबै छ है ससुर है ससुर पाप लिखता ससुर के ससुर जकाँ चाइले व्यवहार नहि छै तऽ हमरा आलू चोखा आलू चोखा दो अरे जा ना हम नहीं ए कनिया जाओ ना ससुर लेते आद हाँ, जा। जाओ ना जा कनी बड़ी मोल घड़ी मोल चला करके बोरा उठा के आय अहाँ सब ने लिए वाला छी छोड़ू समाज के लिए अहाँ सब छिनरा गोसाई जी हैं? बेरी बेरी देह छुए छै बेरी बेरी देह छुएला बुढ़बा है कथी ला तंग करै छ ई देह छुएया हमर दे छुएया काजू किशमिश खिया के हमार से हमरा कथी मोसडन्ना क के रखने है आ से देखू त बारी बारी हमर देह छुलैया है की भऽ है एना किया करै छै हाँ? है करा है करा हां है है करा ना हाय हाय अहूँ छुए छी हमरा अहूँ छुए छी ओकरा भगबै छी अच्छा भगवे के बहाना तऽ छुए छियै ने देखे नहि छी जे हम ना जाइ छी हाट पर हाटे पर हाट बेचबै पर नहि जाओ ना अगर अहाँ चाहे छी कि हमर अल्हुआ सब एते बिक जाए ओहिसँ बढ़िया ना हाट पर जेना इससे बढ़िया अच्छा तोला तोला ना अहाँ सब लेबा वाला नहीं छी हमरा जाबी नहीं, नहीं, हम- हमर से करके जल्दी बेच के आवेला हम लेब ना आ तोलू ना पहिने पाइ दऽ दिअ हमरा अरे पाइ पाइ दऽ दिअ हमरा पाइ लाबू तो भूजना के कनिया छ आ भूजना के कनिया ना सै के नाम हमरा नहीं लेबा के छी बाबूजी। हम मंगल के कनिया छियै बारा अहाँ के पुतोह के कथी है ने यौ पैसा नहीं देने छलियै एहिमे से एक सए के जोखा लेतै हे आ कौन सा ग्रह में पैदा भेल छली लाउ लाउ ग्रह लागल है कनी आ सड़ल पाकल जे आबि जेतै हँ तखन खैया तो ही सबटा चिकन चिकन बीच के लेतै हम जाइ छी यौ कौन सा ग्रह में बेटा के बियाह केने अबै छलियै? जाउ अबै यौ, जाउ ला लिअ हमरा सै वाला अलुआ मोटका मोटका ललका ललका लिउ है फेर से तोला है, चार बेर तौल दियौ ये, सुनू ना कहै ये छै गोरकी, झुकाइए के तौल लै छी ये देखियौ गोरकी। देखियौ लिउ ये एगो गोरकी। निकालिए लै छी गोरकी हां सुनू ना की कहलिए ये जहां चक्कर में नहीं रहू लेत कम परेशानी बेसी कर ई हमर के ये जे हम एकरा चक्कर में रहू ये सबटा तोल ये बात सुन ना ये जे बुढ़वा है ना ओकरा चक्कर में रहू, बड़ा अच्छी ना है हट के बात कर बड़ा अच्छी ना आ तौलू ना तौलू ना तो पूरा तौल लिया रुपया छेबे हाँ, नहीं करो घंटी भाई हमरा रुपया है इतने है तू देखे है देखै छ 500 वाला के आयल छै ए, हमरा पास 500 ने हजरिया है छै हटू तौला हटू हमरा तौले में पाइ ताइ नहि छै तौला। ना करै छै पाइ न कौड़ी आ कहै छै जे बाकेपुर के से रहत ना आ हां नीके दै छी कोनो बात नहीं छै ये सुनू ना ए बोलो ना बहुत पता लेकिन कहै छी की है कथी ला तंग कर छियै हाय अखन जे हमर से देखियो अलुआ कहाँ घुसल जाइ छै आँय कहलहुँ की हाँ आलूआ तलुआ बेचने यहाँ छोड़ि दियौ किया बुझलियै हमरा धिया पुता छी तऽ के ओकरा पोसतै पालतै हमर घर धिया पुता के लाउ हम लाउ राखि बोरा लाउ लेबै। अरे उठौना रख लेबै धिया पुता के सुनू ना टोटली 15 किलो अलुआ छी बेकार मतलब में जोख के हम एनर्जी लॉस करू से अच्छा है कि बोरा में उझिल दै छी लाउ। नहि नहि एकोटा कम यदि भऽ जेतै हाँ हमर आ की कहै छै घरमे पुतहु छै ने तंग करऽ लगै छै है लाबू ना लाब जोखल तौलल अलुआ छी अरे कहै छी हम कोनो बेईमान से तंग छी अलुआ खाउ सुथनी जकाँ मुँह फुलाउ हाँ हमरा अपना खेत के साँय के उपजाल हमरा साँय वाला अलुआ छी अलुआ वाली हाँ बोलुए क्या हाँ पी के मुँह हमर चिकन छिते छी शुरुए से बुझली ये हाँ क्या आँख नहीं छे बहक पता अलुआ बिक गेलै सुनू ना पाइ लो दै छी किलो 15 किलो 15 किलो उझिल लिअ ना लिउ पथिया मुँह हाँ हाँ लाओ बोरा लाओ लाओ बोरा हाँ ए मुँह घंटी खोलू भाई ना घंटी भाई एते तू ही खेबा की आहो ओ हाँ धरू ई बुढ़वा के ठक मुर्गी धऽ लेलकै की कहै छी अलुआ के बोरा धरल लगे केहन तुम तकै छी देखी कहै छी कहै छी बुढ़वा पे नहीं रहू बड़ा छड़की बुढ़वा है खराब है रहू नहीं रहू की अहाँ के बजै छियै हम अहाँके ऑफर दै छी बढ़िया बढ़िया सुनू ना अहाँ जे चाहबै हाँ। झुमका पहने ला बाली पहने ला पहले अपना घर में साफ एगो धोती पहिन ले तब हमरा रखिए जा की भेल की भेल हाँ की भेल बिछुआ काट लेलक बिछुआ काट हाँ बाप रे बाप एक भिनसर गेले मौगिया अल्हुआ बेचले से एखन तक नहि एले हन ई सबटा धिया पुता के हमरा माथा पर थोपि देलकै दूध पियला डिरिया है करे है कर आँय की करिए नहीं करिए केनी जाइए नहीं जाइए कोनो था पता है मौगी के कैला कोने छै चुपचाप रह ना मम्मी तर लऽ जाइ छियौ ने खोजै छियौ आँय देखै छियै केनी गेलै ये अगना में छियै ये देखै छी केनियो नहि पता चलि रहल है केनी कोन गली में घुसि गेलै कोन टोल में गेलै कोन मोहल्ला में गेलै से नहि जान एक अथी अल्हुआ देलै 10 किलो कहलियै बेच के जल्दी चलि एतै आ से कतऽ नहि कतऽ चलि एला सब छोड़ा छोड़ी धिया पुता सब हमरा भुकबै है कोई ओनी हो गए कोई ओनी मुतै है नाक से पोटा बहै है पोछैत पोछैत हम परेशान भेल छी की करू नहीं करू से नहि जान चल देखै छियौ ने चोरा से मुँह नहीं लगाओ लाओ लाओ पाइ लाओ हम जाउ छोरा कोने थोतै लाओ लाओ आ बैसू ना कनी देर आ ना ना हमर छोरा कोने थोतै काट वाला अरे बीच में के पाँचटा ये छौरी ठीक है गोरकी मुँह अहाँ खोती ये अलुआ वाली अहाँके नाम की भेल हमर ना हाँ। तोरा बाप के गाँठ जो हम बाप के गान केना हो सके है सारा एते दुआर। सुंदर ना एते सुंदर छी देख देखै ना। अखन लाता मुका खाना लगबा बुझले ये पाइ लाओ पाइ लाओ बैसू ना जे पाइ लाओ घर जा जे जे करब हाँ पाइ लाओ पाइ लाओ बाप रे हमर मनसा त हमरा मारैत मारैत आई हमरा भादो के बेंग जकाँ कोकियतै तैं दुआरे कहै छी कि बुढ़वा के बियाह कऽ लिअ नहीं मारब कहियो सुख से राखब ए कहि दै छी ना फालतू नहि बाजू है नहीं तऽ घर में ढुक जाए तो घर में बैठ जाए हम तऽ बुझली? चाहै छी कि हाँ हमरा घरे में रहू ना सबटा धिया हम तऽ वएह चाहै छी देखही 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 आँय ई छोड़ा छोड़ी कानि रहल जा। है तऽ देखै बुढ़वा सब देखी। डिरिया मना रहल है रे बहुत पता टनिया जोगिनिया सब कह देतै रे रे तो भाग ना रे तो भाग ना तो भाग देखै छी हाँ? आँय? तो भाग ना ले पकड़। आगा पाछा कैले आगा पाछा कैले परेशान छी धिया पुता से एगो हगै है कुछ कुछ एगो मुतै है आँय? एगो के तऽ नाक से पोटा बल बल चल चल छौड़ा ठीक है छौड़ी जे है रे पटही मन नीक एकर घी के फैक्ट्री हमेशा चालू रहे नाक से पोटा बल बल बहैत उठाओ रहे उठाओ हाथ पर, पकड़ उठाओ देखियो बीरा गिरलै उठाओ चल हाँ चल लिया ना माथा पर हाँ चल चलू एगो कप सिरप ले ले लेबै। देखियौ नाक से पटा बल बल बहै। बाप रे बाप, एकरो घर बैतली पानि पहिरैली। हां पहिरले छी। आ आ है बेचारी है के है त के ई हमर से छी। हमरे आलुआ ने बेचै है। हां ई जे देखै छै मोटका मोटका नवा नवा हमरे आलुआ हमहूँ खोलि के दै छियै खेती में से। एकरा झूठ बुझाइ छलै। देखै छै हमर से केहन छी, शंख मारवा पिटा के रखने छियै। आ केना आब हम पथिया लगबै, केना लगबै? हाथे मोट मोट हाथे हाथे आलुआ केना उपजाबै छै अपना खेती में? हाइब्रिड के आलुआ छै। गुड़ वाला खाद दे के बलका दूध पिया, दुनू के दूध पिया। आ दूध पिया ले कते पाइ भेल? आ पिया दियौ तकरा बादे जबै। की करियै? बैठ जा छौरी। कते पूरा आलुआ लेल हन? हां भ गेलै 500 रुपया। जा जा आलुआ ल के जा, आलुआ ल के जा। जा 22 लगे ई बुआ जका होतै तिल बिखनी। जा जा ए ए केकरा घर में ढुक के जब मैं एनी होतो नी कहां जाइ छी? देखै छी देखै छी देखै छी कनि के देबै चिन्हबो नै करत। धरू छाड़ा के धरू धरू, हम धरै छी।